राजा जी के हाथ से खिलाऊंगी, ओकरा संगे मार्केट घूमने जाऊंगी। अपना राजा जी के हाथ से खिलाऊंगी, ओकरा संगे हमारी लबा बनाऊंगी। कहाँ गेलिए? हाँ हाँ, यहीं पे बैठे हैं, लेकर आओ ना खाना। हैया रहल छी खाना लेके। जेतै जेतै हँ? भोरे से उठि कऽ हम अकेले खाना पीना बनबै छी, सबटा काम काज करै छी आँय। आ एको रति लाज विचार होइए कि नहि हमर बाबू खाना खैलक आ नहि हमर भौजाइ खाना खैलक आँय? आ ई एक छिपा मतार के काटि कऽ दियलै जे खो आब मोटो मुँह बुगर हो आँय। कोनो काम काज करना में लुरि करनी हइए नहीं है आँय। एहने एहने केना कहै छै सचिनी। भर पेट खाओ आ शर्माओ नहीं तो हमको कुटबै त हमें आके समझ ली। अगर एना लौट के जेबै यहाँ अपना के यहाँ तो लोग सब कथी कहतै, रे पबना तो अपना ससुराल में खाना नहीं खाइ छी, त की जवाब देबै ओकरा? की जवाब देतै? कहतै ससुराल में 5 छिपा खैलियै देह में लगबे नहीं करलै। हाँ कहलहुँ पाहुन। हाँ भाभी जी। अहाँ तऽ कहै छलियै जे बाहर चलि जेबै, तऽ नहि गेलियै बाहर? अरे भाभी जी, आप देख नहीं रहे कितना बारिश हो रहा है 2-3 दिन से। बारिश हो रहल है? गिदाई गिदाई कहाँ कतौ बारिश होय है, हम तऽ देखबे नहि करै छी। अरे ओतऽ बारिश नहीं भई छौ, जतऽ ई काम करे जैतियै ने ओतऽ बहुत बारिश भई छौ। यानी कि मुंबई में। हाँ। मुंबई में बारिश होय है? बारिश से नहीं, इतना इतना पानी है सड़क पे, इतना इतना। ओ तऽ वही के चलते नहीं गेलियै या? हाँ, हाँ, हाँ। या पाहुन तऽ एना करू ना, बारिश में लोग पंजाब जाए है धान रोपनी करेला, ओतऽ चलि जाओ धान रोपा में, ओतऽ से रुपया कमा के आबै में कोन बात है? आँय? अरे मार लोग पंजाब जाए है, बनारस जाए है, असम जाए है। अच्छा मान लीजिए पंजाब जाएंगे, लेकिन कैसे जाएंगे, किस चीज से जाएंगे? किस चीज से जाएंगे? बस से, ट्रेन से, आँय? कौन अरे लोग जाए है? यही 2-3 दिन पहले एगो न्यूज देखे, इसी के साथ देखे है बैठ के। हाँ। वो मुंडा पुल पे एगो ट्रेन पे चढ़ गया, उसमें 3 लोग का जान चला गया है। कतऽ गेलै? हम कहाँ कतऽ सुनलियै से न्यूज पर ट्रेन उनटि गेलै या या तऽ ट्रेन नहि उनटि गेलै, बस नहीं ने उनटि गेलै, बस से चलि जा। अरे ओते दूर के सफर में केना बस से जतै से कहियौ तऽ? सही बात। बस कहियौ ना, हमरा जाय के मोने नहीं है। हाँ। अरे पागल है, नहीं चाहते कि हम खाना खाए, छोड़ दे खाना खाना। अरे सुनू ना, आइए भौजी, हमर घर वाला खाय छै तऽ अहाँके जर नहीं भैया? आँय? यो हम किया जरब, नीक बात कहै छी। कते दिन पाहुन एता पर बैस कऽ खैथिन आँय, काम काज करतै तब ने आगे के लिए सोच विचार के रखतै। आइ 2 प्राणी छियै तऽ कोनो चीज खा पी कऽ रहि जेबै आँय, आ काल्हि जकर जे 2 धिया पुता होय तऽ कतऽ से 2 रुपैआ पैसा धिया लाबू? पुता होतै ने तऽ हम सब सोच लेबै, ओहिमे अहाँके दिमाग लगाबे के कोई जरूरी नहि छै। आ ओहनो हमर घर वाला कमाई चल जेतै तऽ हम केना रहबै आ केकरा धऽ के रहबै? हाँ हाँ, बड़ा सचिनी, बड़ा सचिनी, एने ने के कहै छै भैया हरौनिया सैया जितौनिया, कहै छै सिया चल जाता मने ने लागत। भौजी छिपा धऽ देबै, चलियो चलो आराम करै तुम छी। पंखा ले लो। ठीक पंखा छै, दो। पंखा छेबै छै घर में, चलो। गे माय गे माय, तनको लाज शरम भेलै आँय, एक छिपा खा लेलकै आ दुनू प्राणी घर में घुसि गेलैया। आ हमरा कथी कहै छै भाभी छिपा धो देना, जेना एकरा बाप के नौकर छियै आँय। ई सबटा बात जाछे बुढ़बा के कहेला आँय कि एकरा रखते घर में कि हमरा रखते। एते साग सब्जी लगा देने छियै, बरसात में तऽ नहि देबै के गोलल जाइ छै, जूहो बचल छै सेहो आबि के तोड़ि लेतै, से नहि हेतै बेच लेतै, आ सेहो अखन तक ने कोइ आबि देखैयो लए नहि है। सब चीज हमही काम करियै। देखब जूहो सजमनि सब छलै 2 3 गो, सेहो 2 काटिए लेलकै हन चोरबा सब है, आ 2 बचलै हन बतिया सब। देखब आ तेहन हमर पुतहुआ यऽ एको रत्ती चैक नहि दै छै, कहै लोक औतै से। अमहर के करैला रोपने छी आ से के करैलो सब नहि रहऽ दैया। देखब है बाप रे बाप, हम ही सारा काम करू, बैगन तैगन से लगेने छै सारा अथी सब, आ से बरसात छै अखन लत्ती सब से गलि रहल छै। आँय? आ जेहे से सएह तोड़ि ताड़िके चाहै छी पाइयो तऽ ऊपर भऽ जाय किछो, आ से एको रत्ती नहि आबै छै देखैयो लए। देखऽ कतौ सजमनि छलै देखते नहि छियै, आब कते हमही ध्यान दियै अकेला। तो ध्यान देबे के है बाबूजी, ओतऽ तऽ ध्यान देबे नहि करै छथिन आँय। आ खेती पथारी में 10 बेर जे आबै छथिन देखै लए आँय। कथी ने हम हम ध्यान अकेले दै की की करियै आँय? कथी ने हम ध्यान दै छियै? लेथिन। हैं? कथी ने ध्यान दै छियै आँय? बेटी के जे शादी बियाह कैलखिन तऽ अपना सासु रहती के ने आँय? किया तऽ जे दुनू प्राणी बैसल आ गुबुर गुबुर खाय है से कतऽ से अतै? एगो कामो से कहू आँय मारि पीट के भगबै वला छै बाबूजी हम हिनका नहि कहै छी जे भगा देवे ला आँय कथी ने बेटी के समझा बुझा कऽ गे दाइ के बियाह शादी कऽ देलियौ आब जो अपना सासुर रहिए अपन ओता पहुनमा कमतै खटतै दूगो रुपैआ रखतै आँय हियाँ पर कते दिन रहतै आँय खेत बेच के बियाह शादी कऽ देलियै कोनो दान दहेज तऽ नहि देले छियै कोनो गरीब घर में तऽ बियाह नहि कऽ देने हम छियै कए दिन अपन हम अपना बेटी के सिखेलियै तू एतऽ कते दिन रहबही आँय तू अपना एतऽ नहि रहबही आ पहुनमा के किया नहि सिखबै छी कमाइ तमाइ लए आँय कथी ओहि कोरियाबा के सिखाबो आँय ओहि कोरियाबा के परसू खुनी हम कहलियै जे पाहुन जे बाहर भीतर नहि जेथिन तऽ कहलकै कि से जबै बाहर आ आइ जे पुछलियै यऽ तऽ हमरा कथी कहै छै हाँ। से आँय ट्रेने उनटि गेलै यऽ तऽ बाहरमे पानिये लागल छै आँय तऽ कते दिन एना करैत रहतै कते एना एकर दिन गुजर कटैत रहतै एतै परी काम चोर सबके ने आ नहि तऽ बहाना मारैत रहै छै ट्रेने उनटि गेलै आ अथिये भऽ गेलै आँय हम बैठ बूढ़ छी अखन तो काम करै लए आबै छट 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 करैत रहै छी आँय तऽ कहलियनि बाबूजी तऽ ई नहि कुछो कहथिन ना हम केना कहियै कनिया किछो से कहू लोक सब की कहतै पहुनमाके बच्चा डटबै किछो कहबै गारि तारि देबै तऽ की कहतै से कहू हमरा नीक लगतै तऽ ठीक छै जब ई नहि कुछो कहथिन तऽ कोनो ने कोनो उपाय हमरे लगाबेके होतै। कहलिए पाहुन पाहुन कांड भ गेलै बड़का भारी। अरे यहाँ पे भी हम लोग कैंडे कर रहे थे ना डार्लिंग। तुरचा उ सब छोड़ू ना, कहलिए कि बाबूजी के टंगरी टूट गेलै या। हाँ टूट टूट गेलै। आगे दाया खेती पथारी केना उपजतै है, कहाँ से की करबै हम? ये दया के कुछ समझ में नहीं आबै। कहले पाहुन चलू तखन का खेते आ कोदारी ले लू आ सबके ताम कर देबै, बिछन सब फूल धैले राते खनी कने सबके हरी हरी सब्जी सबके रोपि देबै सब कुछ के। अरे आप पागल हो गए क्या? बोले हम ससुर में आकर के कोदारी लेके खेत में काम करने जाएंगे? की करबै आ? आ बाबूजी सब कुछ साग सब्जी रोपै छलै, घिउरा झिंगुनी सब आ। आ बाबूजी के टंगरी टूटि गेलै तऽ खेत आब पड़ते रहि जेतै, साग सब्जी कतऽ से होतै आ? सब तऽ झखड़ि गेलै, कदुआ सब घिउरा सब सब सब्जी सब झखड़ि गेलै तऽ कतऽ से सब्जी खेबै? चलू चलू पाहुन। अरे मुझे उस सब से कोई हमरा घर वाला के काम काज करबावे ले जाइ छी, लोग देखते तऽ हंसते नहीं। के हंसतै? कथी ले हंसतै? आँय सासुर में लोग बैठ कर रहै है तऽ नहि ने हंसै है जे देखी सासुरे में है घर जमैया रहतै की आँय आ खेती में काम काज करतै कोई नहीं हंसतै। कहली दाइ गे है जितना जे हेबे घर में बिछाना सब से सब खेंडा गुदरी जितना से सबके खींच देब, अगना घर सब सब बाहर उहर बर्तन बासन सब मीज ले, किया तऽ हम तऽ जेबै खेते तऽ पाहुन के देखबै ने किनी किनी तामे के हमरा लेट लागि जेतै। आँय इन्नी सबटा काम काज कऽ के यहाँ रखो पाहुन। करबै काम पाहुन सब। अरे हाँ, सुनिए। हाँ, यहाँ अरे करबै। सुनिए। अरे अरे कथी डा- आ कुछ नहीं सुने के दाइ सबटा काम काज कऽ लेबै। सुनो ना। गदाई गदाई हमर भौजी के देखी हमरा गोल गोल जाल में फंसा देलकै या। अब सबटा काम काज हमरे करे पड़ते, जाइ छी कऽ देबै। बाबूजी किया चिंता करै छथिन? सब खेती बाड़ी पाहुन सम्हारि लेतै। कना ने चिंता करू कनिया, ये ई टांग टूटि गेल हन से कना ने चिंता करू, आब केना काम धाम हम करू? बाबूजी ई सब केना भऽ गेलै? हिनका टांग केना टूटि गेलै? टूटि गेलै, टूटि गेलै हो, चौकी पर से गिर के टूटि गेलै हो। मर भाई चौकी पर से गिरली तऽ टांग टूटि गेलै? हँ की कहूँ, चढ़ै छलियै से एके बेर पिछड़ि गेलै से टूटि गेलै टांग। की कहै छी पाहुन, तते विपैत होइया से नहि कष्ट बड होइया। बाबूजी ई आराम करथिन, हम पाहुन के खेत देखा दै छियै, सबटा खेत तमबा कऽ आ साँझे में घिउरा झिंगुनी सब रोपवा दै छियै। ठीक छै कनिया, देखा दियौ। ठीक है चलू। बाबूजी समझाबू ने। अरे बाबूजी कथी की समझाबू? करबै, कनि मदते कऽ देबै तऽ की हेतै? हे भगवान, भने लऽ गेलै हमर पुतहुआ काम धाम करबाबै लए। है घरमे हरदम घुसल रहै छलै है आ काम धाम पर कोनो अथी नहि, खाली खेललक आ घरमे घुसल रहल है। ई कोदारी पाहुन ई सब खेत में जितना घास उस है सबके छील के एकरा बढ़िया से ताम देबै आ ताम के सब खेत के तैयारी कऽ देबै अच्छा से कि साँझ में समय बिछौन रोपि देबै घिउरा झिंगुनी के। ई हमरा से नहीं हेती, आइ तक नहीं तामले छी गाम पर। पकड़ियो पकड़ियो कोदारी, पकड़ू ना, लू ना, पकड़ू ना कोदारी आ मारियो तऽ कसि के। हाँ, मारू ना। नहीं हेती भाभी। ए एना एना के हाँ एना कऽ के जल्दी जल्दी एकरा तामू, बुझलियै? हम कनिका आबै छी, घरे जाइ छी। हाँ हाँ उनटैयो उनटैयो देला के। हाँ नहीं हेतै। कते नीक तऽ माय है ने खेती। तामू तामू, हम अबै छी। आ बढ़िया से खेत उत के ताम के तैयारी कऽ के राखू, तमा जेतै तब आबि घरे। काम नहि करबै तऽ बैठ कऽ खोइबी पता लगतै कि केना काम काज होइ है। आँय, बैसल बैसल जे खाइ छलैया तऽ बुझाइ छै एहने दिन जा रहल है। आब ने पता चलतै, कोदारी चलतै तऽ घुसुर घुसुर खोम हो गया, हुब कर हो पोचर खोसवा नहीं तन खेती ताम बढ़िया से। बाप रे, बाप जिंदगी में ना खेलो पान आ दांत खिसोट के गेलो जान। आइ तक अपना गाम पर, आइ तक अपना गाम पर कहियो हंसुआ खुरपी लेके घास नहीं छिल्लो। आया तऽ सासुर में आके कोदारि चलबऽ पड़ैया। हमरा से नहीं हेत, हमरा से ई कोदारि चलावल नहीं हेत। ऐसे नीक तऽ इहे एते काम काज जे हम अपना घर पर कऽ देबै, ऐस के जिंदगी जीबै, नहीं रहबै सासुर में। ऐसे नीक गामे पर रहब, गामे पर रहब। गे माय गे माय, घर के सबटा काम काज करैत करैत थाकि गेली हम। बर्तन मजली, घर अंगना बाहरली, सब चीज कैली, अब कपड़ा पसार रहल छी। आब हमरा बुते कोई काम काज नहीं होत। ऐसे बढ़िया तो हम अपने सासुर में छलिए, से बढ़िया तो अपने सासुर में छलिए, कमे काम काज करे पड़ैत रहलक। बाप रे, काम काज करी करी थाकि गेल छी। आहा। अरे कहाँ गई, कहाँ गई? ऐ, उठो, अरे उठो। अरे आराम करे दुने घर अरे। के पूरा काम काज करे करे थक गेल छी। अरे थक तो हम गए हैं, इतना ना कोदारी चलवाया, इतना ना कोदारी चलवाया कि साला डांड में दर्द होने लगा। चलो अपने घर पे आराम करेंगे, चलो। घर पर? अरे चलो। अरे ठीक छै, बैग उग लेके आबू। बैग लेकर आओ। बाप रे, आज तक इतना काम नहीं किए थे जितना काम यहाँ पे किए। अगर 2-4 दिन ऐसे ही काम करे साला मरिए जाएंगे। अरे कितना टाइम लगा रही हो? बाबूजी देखलखिन आ बैठल बैठल खाइ छलैया तऽ कहै छलै हम नहि जेबै, ट्रेन टूटि गेल है तऽ बारिश हो रहल छै। आँय, आ जेनाहिते जे एक दिन कोदारी चललकै, ओ घरके काम काज करकै, तेनाहिते बाप बाप कर रहल छै भागेला। हम तऽ इहे लागी चाहै छली जे कखन घर से भागी, कखन ई दुनू घर से भागी। इएह हम कहितियै तऽ मोनमे कते तीख लगतिते, ताहि दुआरे भन्ने अहाँ कहलियै, एहि दुआरे हम नहि कहलियै। ओहो हम अपन दिमाग लगली तै ने बाबूजी। आँ? से तऽ सहिए मे कहै छियै कनिया, नहि तऽ ई- अहाँके दिमाग बड तेज यऽ। नहि तऽ ई दुनू कहियो भागतै? आब देखियौ दुनू प्राणी आब भागतै, आब आब दुनू सास पुतोह रहब। हाँ? चलो 1 मिनट नहीं रुकेंगे, टेम्पू पकड़ेंगे। ये बुढ़वा बुढ़वा का तो टंगे टूटा था, ये नाच क्यों रहा है? अरे हम तऽ बहाना करैत छलियै। मतलब आपका टंग ही नहीं टूटा है? नहीं, हम बहाना केने चलिए, बहाना केने चलिए, हमरा थोड़ा गोड़ टूटल छलै। हाँ, अइली हम बाबूजी के कहले बहाना करेला कि अहाँ सबके केतबो काम जाला तऽ अहाँ सब तऽ जेबै नहि। आँ, कहै छै ट्रेन उनटि गेलै तऽ बारिश हो रहल है तऽ ई भऽ रहल है ओ रहल है, 20 गो बहाना करै छलियै। आँय, एके दिन में केहन पता चलल जे कोदारी चलेली खेत में तऽ आ यहाँ ये दाय अहाँ जे कहै छी नहि रहबे, बड़ा काम करे पड़े है, तऽ ओनाहिते ने हमरो काम करे पड़े छै। अरे आँय? काम करे के पड़ैत रहलक तऽ बहाना करे के कोन जरूरी छलै? जा निकल की के करियै? कहत रहै, चल जैते हमनी आइये, सब। अहाँके बियाह शादी कऽ देलहुँ, अपना सासुर रहिती से सासुर छोड़ कऽ एतऽ नैहरमे ओगरने छियै, ऊपर से ने एगो काम ने काज करै छै, खाना पीना बना कऽ धऽ दै छै, फटाक से ने एक छिपा निकालि कऽ दुनू प्राणी बैठ कऽ खा लै छियै। आँय, हम टोले कहै छी कि हम नहि काम काज करब, बड़ा भी पड़ो सासुर तऽ जाउ करे रुक चलबे, चलू। हाँ, जाउ जाउ। जाइ चल, छै चल बाबू। बाबूजी, जाइ छी तऽ जाउ। चलू चलू। अरे आप लोग क्या देख रहे हैं? आए कहावत नहीं सुने हैं? एक दिन पाहुना, दोसर दिन पाहुना और तेसर दिन केहुना, नहीं सुने हैं? अरे आप लोग क्या देख रहे हैं? हमारा सरोजनी जी सही है ना कही है? आए कहावत नहीं सुने हैं? एक दिन पाहुना दोसर दिन जाहुना। आए इतना इतना दिन जो सासुर में बैठ के रहिएगा तो हमारे तरह ही बेइज्जती होना पड़ेगा ना। इसीलिए बोलते हैं कि सासुर में मत रहिए घर जमैया बन के। जाते हैं जाइए, सासुर है तो जाना चाहिए, 1 दिन 2 दिन रहिए और तीसरा दिन चले आइए। इसीलिए बोले जो गलती हम किए वो गलती आप लोग नहीं कीजिएगा।